ससुरारी के खेबै पीबै ससुरारी के गरिएबै यौ ससुरारी के खेबै पीबै ससुरारी के गरिएबै यौ आ बजतै हमर सास ससुर भक्सी धोखा के मारबै यौ बजतै हमर सास ससुर भक्सी धोखा के मारबै यौ बजतै हमर स- हे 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 आय आजे कही आय के दाय के दाय के दाय केना कोन हे। हाय हाय यो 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 बाबू लावा ना हो लाठी ए, लगा ए, ए, लावा ना रे, अखन जा ए, बौआ क्या समझ लिया है या देखै छी देखै छी क्या समझ लिया है हे अहाँ की बुझ गेल छी यौ, अहाँ की बुझै छी क्या समझ लिया है या आय आय अहाँ के लहंगरा बन गेली हमरा बेटी के क्या मार दे पिखा के आय आज कोई नहीं बोलेगा आप बोलेगा तो ये दामाद बोलेगा और ससुराल के लोग सब सुनेगा ससुराल में खाएगा ससुराल में पिएगा और जे बोलेगा ससुराल के लोग उसको भक्सी झोंका के मार देगा देखो तो हाय हमरा छै, आय। बाबू खाली हमरा छोड़ दे ए, बौआ, बौआ, रुकू ना यौ बौआ शांति से बात कर आप शांति क्या से बात बोलिएगा? कर आप क्या बोलिएगा मेहमान, शांति से बात करू ना बैठ हमर के। बेटी के अखनी फोन आयल रहे सौंसे पिट्ठी फोड़ के मारलखिन हना आय ई कोन छिच्छा छन हिनका ए अरे। पीछे फोन के क्या क्या बोलिएगा हाँ तऽ हिनका तऽ कहलियनि रहे जे मेहमान पीना खैना छोड़ देथिन अभियो तऽ पिए के आ ई आयल कोन जे छै से कते देखियौ अखनो कते मुंह दुर्गिन गन्हाइ छै अरे लहंगरा बन गेलै थ्री लहंगरा व्हीलर क्या बात हुआ था यार हमको थ्री व्हीलर दिया हे थ्री व्हीलर ने देलू तऽ की देलू देखो तऽ रिक्शा ने है थ्री व्हीलर हाँ। तीन चक्का वाला रिक्शा है ए तीन तक का वो थ्री व्हीलर नहीं टेम्पू के बात हुआ था टेम्पू के ए हाँ। टेम्पू के बात नहीं भेल छल खाली कहने चलिए अहाँ थ्री व्हीलर चाहिए ठीक से रहू ने यौ। तीन पहिया वाला गाड़ी चाहिए मेहमान, हम तऽ देलू एना जे अहाँ हमरा करै जे सस्ता पड़ल से देलू हम रिक्शा तीन चक्का हाँ। के बात भेल रहा तऽ तीन हाँ। चक्का तऽ हमर बेटा देखियौ खरीद के आनि कऽ देलक हन देखै आ छियै। तब आब की हाल हमर चाही देखिए। हमर ससुर पूरा घर आइ कहियो बाप जिंदगी में कला चाहे बियर गियर आ स्लेटर जाने छला ए किस्मत रिक्शा चलबै छली तऽ रिक्शा ना देली अहाँके यौ किस्मत में ऐसा दामाद नहीं मिलेगा बुझा कि नहीं हमरा सबके किस्मत फूटल छल जे मिल गेल एहन दामाद हाँ। लहंगरा दामाद बिल्कुल सही समझा लहो हमरा ए, क्या बोलेगा तू समझा ला बाबू हाय देख रहा ए, क्या बोलेगा हाय? क्या बोलेगा हाय? हाय। क्या बोलेगा तू हाय। हाय? हाय? हाय। क्या समझ लिया मेहमान क्या बाबू बाबू के रहा तिरिंग होश में रहते एकरा नहीं तो हम अखन तो हम गर्दा छोड़ा देबै एते के बुझै छियै बौआ। के बुझै छियै? फरिया ए चुनालाल फरिया लिया अरे शांत रहो ना शांत रह यार शांत हमको रहो छोड़ो ई हमर तारी दारू के बम के देखे यौ। हम अखन के हम देखे यौ। आय, यौ तू ना यौ अरे फाड़ दिया घर यौ अरे फाड़ देगा आपको मैं हम बेटा छोड़ा ना छोड़ा ना छियै यौ अच्छा अरे चुना रे चुना फाड़ दै छियै हम इस साल के नहीं बाजे खोदरा खोदरा छै अरे पाहुन बम की कतना का मारे छै नहीं बौआ चुप दमाद के लोग एना करै छै एना नहि करै छै लोक। समझाली समझाली मेहमान सुन। अरे जिम्मेदारी समझाबै चलबै है हमरा अरे ना। समझाबै तऽ तू शांत रह उनका ले हमरा अंगना में आबि के हमरा शांत बम की- भऽ उसकी ऐसी की तैसी मेहमान एने सुन बैठो बैठो क्या क्या ये आप समझाइएगा हाँ, पाहुन सुनो चुप यौ पाहुन की बात है भऽ कऽ जे जल्दी एना बोलो। करबै से नीक छै आँय, नीक संस्कार के अहाँ बेटा छी आ नीक संस्कार के जे छै से दमाद छी आ तब ई की कहि रहल छी लोक सुनते तऽ थूके देतै ने अगल बगल के लोक की कहतै ए क्या दिया ये आप पाहुन हमको क्या दिया ये आप हाँ थ्री व्हीलर का बात हुआ था और रिक्शा धरा दिया देखू ना इधर सुनू ना अरे कम I से कम hate हमरो you, सबके don't बात touch तऽ सुन me. लिअ सुनू ने अहाँके तऽ रिक्शे ने चलबा आबै छलनि हिनका तऽ ताहि दुआरे जे छै से हम देखियौ जमीन बेच कऽ आ तब हिनका रिक्शा देलियनि आपका बेटी चढ़ बैठ के बोलता है मैं उसको बोलने नहीं देगा बुझा कि नहीं तऽ अहूँ तऽ गलती करै छियै कि माय पी खा के अबै छियै, मारै छियै हमरा बेटी के किया तऽ देखै छियनि छिच्छा जे पी कलखिन हन आ सब प्राणी के हरहोर मचेने छथिन आ यहाँ पे आके घिनाबै छथिन हमरा लोक पड़ोस के आदमी की कहत मैं क्यों बोलने के दूंगा? लहंगा दामाद कह देलकै बेटी के मैं क्यों बोलने दूंगा ये आपको हाँ चलो उठो एना नहि ऊपर चलो करियौ, बैठो बुझलियै? कुछो दिया नहीं छुछे में बियाह क लिया बेटी के। समझाल हा दादा छोड़ा देबै समझाल हा हाय, इधर तू उधर। ए, हमरा के तो बतियाबियौ मेहमान क्या समझ लिया की कर रहल छै देखियौ तऽ। हम घर को उजाड़ देगा सीधे आय, घर को उजाड़ देगा बाबू बड हाँ, बांध देगा। तू ले गमछा लाओ हमर वाला गमछा रे कथी ला बान्है छी रे आँय? नहीं ठीक करे बानर रहते ना दिमाग अगर शांत भ जेतै ए घर को जला देगा बांध अहाँ तऽ बढ़िया से बान्हल होइ छै जमा के घूम बान्हलक के ठीक तऽ करे माय देखै ने छथिन पी खा के केना के माय, मैं बत्ती बत्ती को उठा दूंगा नहीं जानि हमरा घर में की हेतै नहीं हेतै देखियौ ई कोन कोन किरदानी भऽ रहल छै हमरा घर में से नहीं जानि बांध जब बाप रे तक बाप। बान्हल रहते तब तक रे रहे। चुनाला खबरदार एक खबर लबत बादला तू तू अहाँ बोला चुप रहू चस्की बिल्कुल। से। मुंह बंद करू अपने नशा टूटतै अपने ठीक भ जेतै बंद के रखू यहाँ रह जी कोई नहीं घर जाओ हाँ काम सब करो निकल निकल ए घर को मैं बिका दूंगा चले नाम जो रे बौआ घर को बिका दूंगा जाओ हाँ काम करू देखी एको बार कोई खोले के कोशिश जाओ करा तो उधर। खाना कपार बनाओ फोड़ खाना बनाओ जाओ हाँ माय ई की एक कठौती अहाँ जैसे तरुआ आर सब पापड़ आर तैर लेलियै आब एकोटा हमरा सबके घटायत ककरो कोनो प्राणी के इहे ने कहने छलखिन तै ना हम बनेलियै ओने जमा के बे हाथ बान्हल छै हाँ ओहो छिच्छा भेल छै कथी खैबै पीबै ये कनिया लोक सुनते माय तऽ की कहते एते जे घर में जे ड्रामा भेलै हन से सब बुझि गेल होतै। टोला मोहल्ला के लोक सुनते तऽ की कहते एकरा घर में केहन लहंगरा दमाद आबि गेलै हन सही बाजै छथिन ई। बाप रे ये कल एकरा पर ध्यान देने रही हा आज देखा दे छी एकरा हम अनैते बान्हल रहै दहक कनी होश में आबे दही ना तब ने एकरा बेइज्जती करबै कनी होश में आबे दही जब एकरा नासा टूटते न तब पता चलते ए नासा में आबि कऽ ए। बमकै छल हमरा लग घर में आग लगा दूंगा मैं घर में घर में आग लगा दूंगा हाँ हाँ लगा ना लगा उठ और बमक लगाब ना पहले होश में तो आओ घर हो। तब घर में आग लगाब बमकी चढ़ गेल छला बमकी तारी बमकी दारू पी के जल आई अत नाटक करे ला आयल। सब घर गेलै कते बजने छी चुप हो कनी जाउ। अहाँ जाओ घर में घर में चुपचाप जाओ अहाँ। रह। की करै कोई बाजे के कोशिश जाओ करे मम्मी। हमरा गेला खाना बनेला कि नहीं तो घर में जाओ खाना जो कनिया के लगे घर में जो मेहमान मेहमान अभी कुछ नहीं है कन जो उठ के जो बात के बाबू मैं के समझाला मैं ये के कपार फोड़ देबै अखन के हम केना अखन के फोड़ देबै हम की बात पर ना माय। चुप हत ना माय। टिपना लोर झाड़े ला त टिपना लोर कहे जा रहा बेटी के नसीब में एहन घर वाला बेथा गेल कोई न छुए के है एकरा महुआ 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 अरे महुआ है जरूरी यौ केना कर छै ना मान यौ कुछ नहीं टोकबै ना अहाँ टोकियो ने कहि देली हन केना कर टिपना लोर झाड़ना बंद कर रे चल बुक चल टिपना लोर झाड़े टिपना लोर चल केना केले छी अहाँ यौ टिपना लोर झाड़ बाबू चल बउआ। चल पाछान पे चल आ कोई अगर खोललक तो बुझा घर में हम बड़का विवाद उठा देबो खबरदार हाँ। कोई नहीं खोलबै एकरा सब एकरा कहि देली हन अहाँ सब जनैते है बान्हल त नहीं रह हाँ, चल चल की कहलियनि कि हम जाके देखिए ने हमान के खोल दिए गन बांध देने जाओ ने रस्सी। देखियो गने आ खोल दियो गने मार खाए के या तो जाओ हमरा उ छौड़ा जे छै से लऽ कऽ घर के भेज देलक हन अहाँ जाओ मार खाय ला अहाँके पता यऽ एक महीना पहिले एनाही मेहमान केलकै रहे आ तऽ ओहिमे धक्कम धुक्का में हमरा कपार फोड़ि देलक रहे ई छौड़बा बात मानै छै केकरो जेहने हमर बेटा भेल तेहने जमाय भेल केना हमर घर चलत से नहि जानि ओ तो होते क्यों कि नहीं होते बेचारा भूखले प्यासे होथिन की करबै ये कनिया आ आ आ हे रे बा कहाँ हम आबि गेलियै आइ ई जूता चप्पल के बीच में हम की कऽ रहलियै हन केकरो पड़लै होत केकरो पड़लै होत जा जा जे हमर हाथ किया बान्हल है ए देखियौ देखियौ हाथ किया बान्हल है ए चुनापुर वाली हाँ मेहमान बुझ पड़े आब हिनकर नशा टूटलै हन हिनका आब पूछै छियै चुनापुर वाली यौ मेहमान की ओ, सरोजनी। ओ आब सरोजनी याद आबि गेल। नमस्कार नमस्कार नमस्कार। हमरा ने नमस्कार करू, बुझलहुँ कि नहि देखियौ बुझलहुँ? हम ससुराल में चलि आयल छियै। सेहो के अहाँके होश नहि, अहाँ ससुराल में छी कि कतऽ छियै? आँय नहि हमरा कोनो पता नहि। दैया के दैया आइया। केहन छियै यौ? ई हाथ किया हमर बान्हल है? किया बान्हल है? हाँ? भन्ने तऽ बान्हल है, बहानि कऽ गेलन अहाँके साला से, बुझलियै? साला चूना लाल हमरा बान्हि देलक। हाँ, हमर घर वाला देखियौ। बान्हि कऽ गेलन। देखियौ। अहाँ जे एलियै आ एते जे हरहोर मचेने छियै घर में से कै लेलियौ? एते पी के एलहुँ हन, खोल दै छी। खोलू ना। माय ये माय देखथु ने एने आबत। देखियौ माय गोर लगै छी। आ दूर जाउ, की माय अहाँ गोर- गोर लागब? तखन से पी कऽ अयलहुँ हन आ भरि राति जे छै से सबके गरियेलहुँ हन आ घिना कऽ तब अखन हमरा अहाँ गोर की लगै। कहलियै? पी के एलियै? तऽ पी कऽ नहि आयल रहियै। देखियौ देखियौ, अरे सब हम- प्राणी के हमरा अहाँ ये कोन कोन गरियेलहुँ हन, कोन अरे कोन गारि हम देलहुँ हन? पियै छी आँय? के कहि देलक ई बात? के दैया के दैया नेमा कते झूठ बजै छियै? नहि अहाँ पियै छियै तऽ ई कोन जे छै से वेशभूषा में दमाद देखियौ वाला तऽ। छिच्छा क्या? यऽ। देखियौ तऽ। कुर्ता उर्ता देह में नहीं है। तऽ? आँय? देखती कनियो लाज लागल कनिया। अहाँ के अंगना में केओ आयत रहे तऽ की कुर्ता करता कहाँ है? देखत रहत। कुर्ता कहाँ है? देखै छियै होशे नहि छै। कनिया कुर्ता कन पहना दियौ। देखियौ लिअ पैरू। माइटो उटो लागि गेलै देह में। माटि लागत ने, उठा पटका केलहुँ हन भरि अंगना, लागत ने माटि। ओ लिअ कनिया पोछि कऽ पहना दियौ। बुझाइ पैर पी थिन लेने अपने। होबै ज्यादा तें दुआरे जे उठत ध्यान ना। नहि रहलै। एते समझाबै छै एको रत्ती समझै छथिन? उठू कहै छी आँय, की कहै छी? कहबै हमरा बेटी के तऽ नसीबे फूटि गेलै तें अहाँ से जे छै से विवाह कऽ आइयो देलियै। एते दाइ के केना किया ओकरा मरलियै अहाँ जिंदगी यौ? कटतै केना नहि? की कहलियै? हमर ननद के एते किया मरलियै अहाँ? बताइ छी हम किया मारबै आँय? नहि आइये हमरा सन के पति तऽ मिलनाइ मुश्किल है। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? एलहुँ हन बड्ड बाजै लेल, एलहुँ एतऽ उलहन दै लेल हमरा सबके जे ए, हिनकर बेटी एना करे हन ओना करे हन, उलहन देलहुँ। उलहन हम देलहुँ हन? तब की एलहुँ तऽ नहि उलहन देलहुँ माँ ई हन? की कहै है? सही बात कहै है। सही हमर पुतोह कहि रहल यऽ कोनो के खोलक है फेर? फेर के खोलक है एकरा? के आ खोललियै? यौ, यौ, रुकू ना, खोलक ने मार। के खोलक है एकरा? फेर ना मारना के के खोलक? साला जी प्रणाम। हरे हट के रहू अहाँ, प्रणाम। हट के रहू। ओना नहि करियौ ना। की भेल अहाँ किया पिनकल छियै? यौ एने आउ, कतला एते बजै छियै अहाँ? कतला एते चिचियाइ छियै? ओ तऽ तारी पीने छलखिन ताहि दुआरे एते कऽ रहल छलै, आब नशा टूटि गेलै हन, बुझलियै? ओ हाँ। ई तारी पी के एते बम की देखबै छल हमरा सबके नहि? हाँ यौ। गुड़की पर ई भुड़की देखबै छल हमरा। सएह देखियौ ने। बर्तन। से ज्यादा नहि बजब। की? पाहुन। बढ़िया ना? अति उत्तम अति उत्तम। ओ तोरी की। हमरा वजह से कोनो तरह के अपने के कष्ट पहुंचल हेतै तऽ ओहि के लेल हम माफी चाहै छी। देखियौ देखियौ देख अति लियौ। उत्तम माफी चाहै छी, कते छै? बेइज्जती कऽ के कते माफी सच्ची मांगै छी साबित यौ। की बनै एते है कोना? सुशील जगती लगै छै एहन हमर दामाद बोलि रहल छै, लगै छै जेना कोनो एहि गलती नहि केलकै हन। देखियौ हाँ? हम आदमी ठीके छी, हम कोनो गलत नहि। ओ। जते बात बजलियै से हम थोड़े बजलियै, उ तऽ गुड़की दारू नहि होइया से बजलै। तें अहाँ गुड़की पर भुड़की दै छलियै हाँ, नहि? भुलकी लिए आयल छल। बड़ हाथी। अच्छा जे भेलै से गलती। बाबूजी गोर लगै छी। कथी लए हमरा गोर लागै छी? गाली दऽ के गोर कथी लए पकड़ै छी? सिर पे पकड़ू, सिर पे मारू ना हमरा। जे ई सब भेलै चारि से छिछा माफ अहाँके कऽ मारू दियौ। सिर पे। आँय? गोर पकड़ै छी। ई सब हमरा बेटी के मारै छी, हमरा सबके गंजन करै छी हियाँ पर आके, वहाँ जाइ छी तऽ बेटी के गंजन करै छी मेहमान आ गोर पकड़े आयल छी हम यौ। अहाँके क्रिया कहै छी, हम अहाँके बेटी के किया मारबै? नहीं, ओना तऽ हमर बेटी फोन कऽ के कहै हमरा। भारी ई सब ओकरा छोड़ा सीख कऽ। निकलल है। अरे ई सब पछतावा कब छोड़ा? हो गेलै उ हुनका। पियल में कहीं बजा गेल अच्छा, होतै, लेकिन जाथि। ओना नहि बात पर। रिक्शा घुमाथि। हाँ, ओ, चल जाओ। जा भूखले चलि जाइए। अब की करथिन? खाना नहीं बनले है एतऽ पर, जाओ घर पर खायब, जाओ। खाने बनबै छलियै तऽ जाओ। एते आबि कऽ टन्नब कऽ देलखिन। नेमहान के आगत भागत कुछ जाओ होय न, के जाओ। चाही ना। खाना आँय? नहीं बनल मेहमान जाओ। वाला छिच्छा बिच्छा लऽ कऽ अयथिन तब ने दामाद के स्वागत हेतै आ आइ जे छै जा, से जा, छिच्छा जा, मे जा, अयथिन। जाओ ना, जा। ननद, हुलिया ने आइ देखू, गति भिखारी से भी बदतर है हुलिया अहाँके। जाओ जाओ जाओ। तऽ आइ गति वाला जाओ। दामाद के जे छै खाय से लए एखन नहि बनलै हन। ऊपर। अच्छा ठीक है। जाओ जाओ। ठीक हमर ठीक है, ननद चलै इंतजार छी। करैत राम राम। राम राम राम। जाओ। जाओ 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 जाओ। देखियौ यो केते आ सीधे चल जायब। एते सीधे जाइहा की? जे है रास्ते उले उहे रास्ते चलि जायब, बुझलियै? हाँ हाँ हमरा देखल है। हाँ। चलै छी, जय श्री राम। सोझे जायब, सोझे। हाँ चलै छी। कहियो तऽ नहाय नहि है, जय श्री राम कहै है। ओ मुँह कनि नुनगर खोलै छी। फेर जा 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 हे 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 यौ, ई की कहलियै यौ हे हे ए मेहमान जय श्री राम की देखी देखी देखियो जो गलती हुआ होगा उसके लिए क्षमा चाहते हैं ई की करते जाइ छै यौ माँ ये देखू ये कथी करते चलि देख लेलियै अहाँ सब आँय दुनियामे कतेको नेमहानके देखने हेबै लेकिन हमरा सनक नेमहानके नहि देखने हेबै आँय देखलियै पी खा के कतेक गरियलकै मारि पीट केलकै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कतहु अहाँ सब जायब तऽ इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब लऽ के जायब आ बनेने रहब तभिए मान सम्मान मिलत नहि तऽ एनाहिते जेना हमरा नमहानके भेलै दूध काढ़ि कऽ भगेलकै तऽ नहि तऽ अहूँ सबके भगा देत।